तरह मैंने दुआ हो तुझे मांगा है, इस तरह मैंने दुआ हो तुझे मांगा। चल न गई गई तोर जीजा देखी न ये अभी वंशा तोरी बात हमरा का मुँह छिया। अंता सुना ना के बोलबी हम कही बा कह दे छु हमरा अनसा अनसा नहीं कहनी त मुंह चीर देबो। आप तो सायर छ त सायर के नहीं बजत। ए हमरा सार कहला नहीं, सार कहला ना ई कुत्ता लुच्चा लफंगा कहीं के हमरा दीदी तोरा भाई के बियाह कर लेलको ओहते ने घर के हम के छोड़ दही ना। चल तू केना मारे छै जीजा होता। ई केहन आदमी सब है ई सब। शादी केला हमरा भऽ गेलै 1-2 साल, दुनू के मन मिले तऽ दुनू के शादी कऽ लेलियै तऽ की भेलै? कोनो गलती काम तऽ नहि केलियै। एक तऽ ओकर भाई मौगी हवा है, ई मर्दनमी जकाँ रहल टोले टोले बौआइत रहल, बजा लेली तऽ जेना बुझाइ घटि गेली। ये हमरा बड़ डर होय है। कले डर कले भेलु बोल। टाटी वाला पहिने पूरा बात सुन न। ते बोल न कहबे तब न बुझबा। है तोरा से बेसी त हमरा डर होइया, मन मान लोक के कथी के डर भेलो कह। टाटी वाला पूरा बात पहिने सुन न। कह न। रसीली जे भाई के बियाह क लेने देख छियै आगे में घर है, हे ओहि में जाइत रहे छै ने त हमरा बड़ी लाज लगैत रहे, एना क के मुंह झाँप के जाइ छी। तोरा लाजे लोक कथी घोड़ा टा के छौरी केना नेरीटा छौरा जोरे बियाह क लेलकै भागी के। तो शांत रह ना, हमरा त मन करैया जाके एक चुरुक पानि में डूबि के मरि जाय, कखनी फांसी लगा ली मरि जाय, लेकिन मन के शांत कयने छी। तोहर सुंदरता देखै छियै, एगो अनसा बहिन है तकरा देख के गोली पट्टी धऽ के कहुना रहल छै त मरि गेल रहितियै लाजे। हमरा त बड़ लाज होय है ये गांव में का लोग सब केहने ने केहने बात आई हो भैया। एकटा बात कहता कथी भेल? हमरा पीठे बदल का ग हमरा टोक है बाबू। कहता जा, कहता जा तोरा टोकल कौआ। हां आ तो कुछो ने कहलिए मारली ला कोदार कोदार हो की खुरपी। या चल चल छोड़बे नहीं एके बाजी बेचा बेचा बंधा बेटा के हां, रेत देबै। टाइम नहीं लगती एक बेटा के सीधे चीर देब। जब ओकरा बियाह केलकै या हमरा बहिन के भगा के बियाह कैलक तो ओकरा भऽ गेलै शांत रह चाहे हमरा परिवार के कैलक टोकैया। से ना कैला टोकलकै बजल कैला कैला हमार जाय छियै त उ सब थूकत रहे बंठा। चल चल अब थूक है कि कंठे ने रहते त थूकैबे ने करते। चल चल की सोचे छी चल ना। चल। हां रुक ना भैया। कथी? उ करहिबा ना बंठा हमरा कथी कहै छलिया जीजा हो बोल जीजा। हाँ। गई वो जीजा कहे वाला। हां चल ओकरा देखबै छ के है जीजा, जीजा के पेजा ने खेल त फेर हम एक नीर दिहा नांडा के बंठा जीजा होतै। चलू त यार चल। चल चीर दै छी हम चलू। आय हो भैया शादी के भ गेलै 2 साल, अभी तक ला उ सार सब ई रखना ही है की जाने के लिए केहन है। करही बा तखन से उ बजने है बजने यहाँ के लानी ओकर जवाब दै छियै यै। कथी जवाब दी हम? आय इहो साथ गलती कइन है। एकटा बात कहता घर के गाड़ी में ओकर घर है, कोन जरूरी छलै ओकरा से बियाह करे के? आई भैया अब क लेली बियाह त अहाँ सब हमरा घर से भगा देबै। अब उ सब चाहती काट देबी त अहाँ सब काट देबी हमरा सबके। केना काट देबै? आय तै दुआरे त घर में रखने छियो मुंह पर ताला मार के। की कहिया भैया उ इंसान है मर्दनमी भैया, ओकरा एक दिन बजा दे कांट पकड़ के धकेल देलके। हां तो ओकर खानदाने ओहने है, अपने ही लडुआ मंग मेहरा आ बहिन सब ही मर्दनमी, एकरा तो फैस लेलकौ। ये ई तो अपने ही नानी हटा एकरा तो उ सुकर मनाउ से हाथ लग के कंठ दबैलकै, हमरे त कोरा में उठा के फेंक देतियै। ई कुत्ता हमर बात कहे मनल कै? आय कहियो हमरा बात पर चल लै, अपना मर्जी से बियाह करके लव मैरिज करिया। तब कल त कथी भेलै? त भोगत कुत्ता के कुत्ता जका दासा हो हे। गेल। हम कहै छी, अहूँ कहबै? हम नहीं कहियै। भाषण के अब देख तू सब टेंशन नहीं ले, जे होतै हम फरिया लेबै, तू सब टेंशन एक रति नहीं ले। चलू ओइ कोठीवा के अब छोड़ा के नहीं है। त वो ना कैला करै छै, बिख के पाल के राख, मौका पड़तै त बिच्चा बिच्चा नीचा से हम त पहिले गर्दन काटबी ओकरा। छोड़ा। पहिले नीचा से काटू, छोड़ लड़वा भैया, पड़तै। ऐ सब लड़का कतऽ जाइ छा? है तो बेसी भैया भैया नहीं कह, घोटी हम फाड़ देबौ। हाँ तो हमरो भैया कहै छै पिपहियो से तो संबंध रखने छै, की बात है? भैया सुन ना, ओहि दिन हम देखलियो एकरा आ ओहि पेपी के हाँ। भट्ठी में बैस के संगे संगे दारू पिए छलो। या। भैया भैया हमर बात सुन सुन ना कथी तो करे छरा सुन ना आ सुन देखा रिलेशन रखबे कोनो संबंध रखबे त ककरो एक आदमी से हाँ हमरा से राख या ओकरा से एना केना झमका झमकार लेबे ले झमकार ले देखी ले, ले, भैया पहले बात सुन देखो हाँ। संगी साथी है ओकरा देरे खाए पीछे दारू पीछता वही के लेल त संगी साथे त तो ओकरे पछमरा ना तोरा भोटी काट लेब हमरा दुश्मन से मेल आ हमरा सबसे लाइट घाट लगबै छियै नहीं भौजी नहीं सर के हम कपार फाड़ देबै कपार त कपार गर्दन पकड़बे एके बाजी चीर देबै हो भैया ओतबे हम त कोदार लेके सीधे कटी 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 काटि देबै बस तो हमरा एखने मूड न ठंड हो जो निकाल निकाल चल चल बहिनिया के तोरा टोकै हो चलू आइ रास्ता में जे मिलतै तकरा काटि दिया के सीधे हे रुक तो केकर साथी छी एकर साथी छी आँय? अंसा के साथी छी तो तो केकरा पछमे रहबे पीपी पछमे रहबे कि हमरा बहन के पछमे रहबे बच हमर साथी अंसा त अंसे के पक्ष में रहबी की त चल टूट पर पीपी के घर लूटा के है ओकरा चल। सीधा चल चल हमरा बंठा के चीर दिया के है सा हे कतऽ गेले मुठ मारू ना यार कथी मुंह देखे शांत रह बजा कतऽ हौ बौना कतऽ हौ पिपही बजा अहाँ बात ने बता पहिने हम कपार फाड़ देबै देखा तू ना रुक ना बात नहीं बुझै छी पहिले वो उर्री बहिन के बजाएता ओकरा बजाबे ओकरा साई के बजाबे गर्दन पकड़ के एक के बाजी यारी लका ओहि के बाद तो कुट्टी कुट्टी का का काट दी है हां माथा गार देबै कोदार लक मार देखता गेले गए ये उर्री बहिन या ये ले उर्री कुल में दाग निकाल। लगा देले तो ये सुनू ना सुनू ना तो या ना या एगो बात कहै छी देखी बात कह के हमरा मन नहीं ठंडा कर पीत लड़ाबै छी हाँ। सबसे बेसी ओकरा इज्जत के बात कहियो ना इज्जत नहीं है एकर रहती केकरा? औकात नहीं एकरा सबके त दिक हमरा लगतै बहन के है ओ छोड़ा के नहीं है हाँ तो ओकरे पितलहरो तोरा काट देबो हे तोरा सब के लाज धाक नहीं कत गेलो साई बजा कला आइया आइया बजा कला समझावे नहीं अभी बंठे के आइ गई काम कर गेलै हे हमरा साइड कहियो बहिन नहीं रिश्ता टूटा टूटी भ गेलो तोरा लेके तोहर भाई मर गेलो हमरा लेके बहिन मर गेली हाँ हाँ हमरा कोनो ननद नहीं हबा ओइ नेरी सन मर्दवा के बजाओ ओइ जा कुछो नहीं हम जाने छियै पहिले साई के बाधा टांग पर ला धक्का के बाजी चिरबो भैया जे गलती भऽ गेली से भऽ गेली आब माफ कऽ दऽ ने चुप गे निर्लज एखन तू तोरा लाज होई हुआ हमरा घर वाला से बजैली नहीं त सीधे लाठी हुरेक दे हमरा सब के लागी तू मर गेल छ दीदी ने मानबो काट दे काट दे हैं गो माय गे केहन बहिन है छोट भऽ के जाई जेठ के काट ए भाई तू अपन एनर्जी ने खत्म कर नहीं करबै हमरा ला यारी है हमरा ला लाठी एक्के है बाजी ले एक्के बाजी बजा ये बजा एकरा साइकिल सबके त औकात नहीं छलैया बंठा के बियाह नहीं कर सकलकै त उठा के आनि लेलकै हमरा ननद के हमर बंटा बरनी कया से वन्ना केना बजी गा तोहर बेटा मारतौ गे याहू के बाहु मारता हे तोहर साई मरतौ ए, दियोर मरतौ याहू के तू सब हमरा के नाम कथी करै छै कथी तो चुप पहिले भाई के बजा भाई के भाई के बजा ठोठरी पकड़ के केवादी अच्छा रेत देबै हमरा भाई गिरत बे हाँ हाँ त कथी एते हिम्मत छोड़बै नहीं ई भिड़े हाँ ए फाटल स्पीकर के सुनहो ना ए चुप बजाबी छी अपना भाई के आ देखी छी कथी कर छी हाँ बजाओ वाले मार भैया तू सब साइड बजाओ बाधा लागत बाधा लागत सुन सुन साइड हो साइड हां हमहू देख साइड हो बाधा बाधा लागि तो है कपड़ा पाटी ने जो ना हिम्मत काट बाधा लागल छी हमरा सब जहन काज नहीं कर ओकरा कह रे बंठा रे मुंह ने पिलुआ फड़तौ रे ही फुटतौ टांग में ढोरिया सब काट लेतौ जर गिर पड़तौ तोरे लखवा कहाँ के लखवा। साई मरतौ इधर हमर लाज में चिल्ला फाड़ देतौ गा देवर मर जातौ हां बेटा मर जातौ मुंह ने बाहर पागल सब चुप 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 ए एकटा बात कहत तू अइले एले है कोदारि लके आरी लके फराटा लके मार झगड़ा कर। हाँ मारबै ना सीधा उड़ा देबै उड़ा ना हिम्मत हो तो उड़ा ना। आई आपके जे गाड़ी पड़ी छे गाड़ी पड़ी के हो तो तू अपना दरवाजा पर जो ओए बैठ के गाड़ी पड़िया आ मौगी आ तहु घरे रही है आ एस तहु गाड़ी पड़ी ये हम दोनों भाई कान ना बंद कर लेबो। एके गो मन में डर है जब बध लग जतै दुआर नहीं त टांग बटन ए साल ओदाई रे दीदी। रे मेरा तोरा बत कथी हो तो छे तो एक नंबर के मौगी आबा कथी बध लगतो बध लगतो साइड कथी है चिड़े देबै झट्टे शांत रह शांत रह बध लगतो ओना नहीं कर ओना नहीं कर शांत रह। कथी तो एता कथी करला जो ना अपना अपना पार्टी ने जो ना साइड हो साइड हो रे बा तो तो बा भाग के जगह काइक ले। हां गे कुकर्मी गे तोरा मुंह में बजर गिरतो रामो गया बा तोरा बज्जर गिरतौ जे भाई से तोरा बज्जर खैस पड़तौ जे कर तोरा क्या सुन जतौ के मोट की तोरा खानदान के पेट झड़ जाओ। हां गे कल के यार लाइट जाइबे जे मोट के रे मर जेबे तोर देवरो मर जतौ। सात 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 एकरा सबके कथी बुझाय हमर पार्टी कमजोर। हाँ। दिन रात बल मार के लड़बो छोड़बो नहीं हम। ए कन्या ए तोरा मुन बकार ना ए तोरा नहीं गाड़ी पड़ा बाजना बाजना यारी है हमरा ला तू ओए घर के आदमी छ कि ओए घर के या हे आरी है हमरा ला एक बाजी उर्रा दबाओ एक बाजी। हां हे सुन अखने गारि के बरसात होते दिन रात गारि होते छोड़बै नहीं हारि जाबो ना आरो गारि पड़बो हो याद पार पर रखे छी भरो रात पढ़बो जाय दिन झगड़ा युद्ध चले तो एना कर कनिका चाउर के आटा है ओकरा रोटी बना ली है लहसुन के चटनी कर ली है आ खाए के लकया ओतै खैबै आ दिन रात गरिएबै हारबै नहीं जो करू नहीं हम सब अभी तक नहीं छी थाकल जो जो तो खाए के लका भूख लागि गेल जाइ छी। भगबै केना गए गए पेट खाओ की का बेटी जन्म हो भैया झूठे के एकरा से मुंह नहीं लगाब देखलाओ ओकरा जब झगड़ा भेली तो 7 दिन तक लगातार दुहार में बैठ के गाड़ पढ़ लगली। रे सा तो पूरा गांव में एक खानदान के चलुआ की कहीं के एकरा से भगाबो ना मोटकी तो ना ऐसा खबरदार ए जाना ए तोरा पर में मोगिया हवा सब छै अपना पार में रहना मोगिया हवा। कैला सटाई आबै छै तो बचे थे लड़ना आय, लड़ा के बात छोड़ हम सुन ना तू सब झगड़ा कर हम वीडियो करे छियै फेसबुक पर धऽ देबो वायरल पहले कर देबो। सुनैया कोई ई ओढ़नी ऊपर करा ने ओढ़नी हाय, ओढ़नी आप गाड़ी पढ़ियो हाय मुंह झा वीडियो बनबै छियै उठ ई ओढ़नी उठबा कट ना कर रस सारा धुआ चीर दे ना ना ओढ़नी उठबा ना नहीं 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 फेसबुक पर धऽ देबो वायरल कर देबो ए, के सौंसे नाम बदनाम होतै तू भी कन्या के नाम छापा नेट पर चल जाता कतऽ जाइ छै कतऽ चल ना जाई बड़ शरीफ छै। चल तो सब बारे झगड़ा करे छै ने तोरो सब के नहीं, हम सब- तोरो वायरल कर दै छै रुका ना बड़ झगड़ा करे छै घर के आदमी सब एक थप्पड़ देबो ने एहन झगड़ा होइ छला तू वीडियो करके फेसबुक पर रखलिए ओहन बात नहीं है दोसर से झगड़ा केलकै तऽ एक हफ्ता भरि गारि पढ़लकै ताहि दुआरे झगड़ा छोड़बा के लेल ई सब केलियो हम। ए नाटक केलिए हां नाटक कथी शाबाश गुड आइ हो गुड चाबास लोग केना के दही कि मारि के दही हम अपन केना दै छियै जो ऐसा नीक बात लेकिन नहीं पहुंची है तोरा सब जो ये रे सुन नैका कन्या भोरिया है हां कोनो छोरा के अगना घर में नहीं टप दे रे एका सब मुंह नहीं लगा एका सब देखै छै ना तो मुंह कान झाइप के चल। से तो भैया के आदत बड़ खराब है एक आदमी से झगड़ा भेल रहे ना तो 14 दिन तक गारि पड़लक। ओ बाप ये कली जीवन से लाइफ दिन पर माता घूमे हम लाइफ दै छियै ओकरा सब मुंह नहीं लगा कन्या घर में जा घर में काट दे।